माय गे माय। आ की छै काला टर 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 करै छी? कहै छियौ कि घास लाबि देलियौ, देखी ने, आइ रक्षाबंधन छै, तऽ पैसा कौड़ी दे ने, कनि बाजार जेबै, भैया खातिर राखी लाबबै। बाप रो बाप रो बाप रो बाप, गे धोछिया के जान, एक तऽ तू एक भिनसरे गेली से अखन हे एते जनेर तोरा उठ आ आ ऊपर से एते जनेर लऽ कऽ एली हन, तऽ आब एली हन माथा पर चढ़ि कऽ नाच करै लए जे पाइ दे, हम जेबै राखी आनै लए। आ ये धऽ गेलो रहे मरैया मैं एकदम से सैत कऽ जे निकालि निकालि कऽ गड्डी देने जइयो तोरा। एना किया बजै छी? साल भर पर पाबनि छै, भाय बहिन के प्यार छै, तऽ दे ने, हम जाइ छियै, लए कऽ आबै छी खरीद कऽ। हाँ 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 हाँ, भाय बहन के प्यार छै जे तू ई कलमुही मुँह लऽ कऽ ना हमरा बेटा के देखबै लए जेबही, आरती उतारै लए जेबही? कहि देलियौ हम दछिया, हमरा बेटा के इर्द गिर्द नजर नहीं आई है, तू समझ गेलही? जे इर्द गिर्द नजर नहीं आई है, नहीं तऽ सोझे लबो लबो पकड़ कऽ ने चीर देबो, जे चीर देबो तोरा पकड़ कऽ। राखी बन्है छै राखी। तू न कहै छी जे अपन भाय नहि छियौ, सतवा सतवा भाय छियै, लेकिन हम कहियो न तोरा सौतेली माय और हम सौतेली भाय कहियो नहि मानै छियौ, से हम अपना भाय मानै छियौ, अपन तोरा माय मानै छियौ। एना ए बचिया, जे तू अपना माय के नहि भेलही, जे जन्म लैते माय के खा गेली, तू हमर कहिया सगा हेबी गे? हाँ? छोड़ मुँह, तू हमर कहिया हेबी? हाँ? आ तू हमरा अपन मानै छी? अपन तोरा हमरा अपना बनबैये के नहि यऽ जे तोहर मुँह देख कऽ जे कोइ उठतै ने, तेकरा भरि दिन अन्न नहि नसीब हेतै। एना समझ? हाँ? कहाँ गेलौ? चल। चुप ना। की भेलै? कथी लगा दे सपना? की भेलै? कथी लगा लै छी? देखियौ ने। कुछो नहि। हाँ? हरदम माय लग कानैत रहै छै। एक सए दिन एकरा समझाबै छियै, तू नहि कान, तोरा बार बार कहै छियौ ने, आँय, तू हमरा समझ न अपन माय, ये तोरा अपना माय से कम कदर हम करै छियै? आँय, तू कानै छ तऽ हमर आत्मा फाटि जाइए। गे माय, 10 रुपया दए दे राखी खातिर। हम तोरा से कहियो कुछो नहि मांगबो, भीख दए दे राखी खातिर। कहि देलियौ हन, अगर बाप लग तोहर मुँह खुलि गेलौ तऽ साँप नहि थकुचि देबौ। नहि, कहियो कुछो नहि कहो। कहि सकै छी। नहि कहब, दए देबही ने 10 जे टका? की भेलै? कथी ये छोड़िए, दिमाग नहि काज करे हो। आब जे चलि गेलै दुनिया से, तकरा लिए किया कोने छी कर? आँय? वएह बात अहाँ कहियौ। आब ई तोहर माय भेलौ, एकरा तू अपन माय समझी, सौतेली माय नहि बुझी। अहूँ एकरा जे अपन बेटी समझियौ। अच्छा ई कहू, कहियो हमरा देखलियै हन जे एकरा साथे हम उल्टा सीधा कदर अथी करे धरकर? नहि, बड मानै छै माय हमरा। मानतै केना नहि? देखी, हम छोटे माय के सन भूलि रही गेलियै, लेकिन तऽ तोहर माय मरि गेलै तऽ हम एकरा से बियाह कऽ के लेलियै कि हमर बेटी के माय के ममता मिलतै, माय के प्यार मिलतै, ताहि दुआरे बियाह कऽ के ने लेलियै एकरा। आँय, हमरा भलाई खातिर न लाभलै, हम ओहि खातिर नहि कानै छियै, एना याद अच्छा आबि ठीक जाइ है छै। कान खींच नहीं, जो खाना पीना खो, घर में जो, जो घर में जो, जो खाना पीना खो। कनि कनि ध्यान देबै, कनि पढ़ाइयो लिखाइ पर ध्यान दियौ, स्कूल टाइम पर भेजल करियौ, बुझलियै? कामे काज घरमे नहि करैयौ। हम देखियौ, हम काम ओकरा एको नहि करऽ दै छियै। कनि घास कहलहुँ बाध से एकरा लऽ आबै लए, नहि तऽ हम किछु नहि ओकरा करऽ दैत रहै छियै। आओर एहि दुआरे कोनो काज अढ़ा दै छियै जे आ बेटी कहलियै आइ जाति सिखतै तब रक्षाबंधन ने। आइ रक्षाबंधन के दिन है, नहिरो जेबै भाई के राखी बान्हे कि भाई आत यहाँ पर? नहि नहि, हम भाइके नहि मंगेबै। तऽ हम अपने चलि जइबै। आ कि पठा देबै केकरो दिया राखी? देखै छियै, अगर कोइ जेतै तऽ भेजिए देबै, आ नहि कोइ जेतै तब अपने बादमे चलि जेबै। अच्छा ठीक है, ठीक है, जाओ। हम सुनू ने। की? कतऽ चलि देलियै अहाँ? जाइ छी कन बाध तरफ, देखै छी, खेती पथारी देखै छियै ने की केना है। तऽ जल्दी चलि। हमरो बहिन एतऽ जाय के ने राखी बन्हाबी के लेल। सुनू ने, जल्दी चलिए। ठीक है, ठीक। बाप रे बाप, हमरा तऽ डर भेल कि जे देख नहि तऽ लेलक मर्दाबा, बचि गेली बाल बाल। आइ राखी के दिन छै, सब अपन अपन भाय के राखी बान्हि देलक, हम अपन भाय के राखी के दिन मे राखी। दीदी, तू तऽ कोने किया छै बैठ कऽ? आँय, की भेलौ? की कहियौ बौआ रे। हमरा कह ने, की भेलौ? की हेतै बौआ, तोहर माय से पैसा मांगलियै, कहलियै कि दे राखी खातिर पैसा, जब राखी लै लए माय पैसा नहि देलकै, डाँटि दबाड़ि कऽ भगा देलकै। कहै छै तू हमर बेटी नहि छी। आइ तक बौआ तोरा हम सौतेला भाय नहि मानलियौ, नहि मायके सौतेली माय मानलियौ, लेकिन माय दुर्गत व्यवहार करै छै। कहै छै तू सौतेली बेटी छी, तोहर माय मरि गेलौ, हमेशा ताना मारैत रहै छै। ओ मम्मी ई तो बात कहलकौ। अच्छा टेंशन नहीं ले, मम्मी ने ना देलकौ, हम तोरा देबो राखी ला पैसा। अच्छा ठीक है, रुक जो, कुछ पैसा है, ई ले पैसा तू और जो मार्केट आ राखी ल लिया, ठीक है? ठीक छै बौआ। ठीक है, जो जो। हम जाइ आगे छियौ हमहूँ- राखी लऽ कऽ आबै ठीक। छियौ, तू घरे पर ठीक है, रहियै। हमहूँ जाइ छी नहा सुना कऽ तैयार रहब। ठीक ठीक। ठीक, जो जो तुम जो, चलिया। बहुते लेट भऽ गेल। बथानियो पर जाइ छी। दीदी कतऽ जाइ छियै? घरिये कनिया गेल रहियै बाजार। हँ। राखी लेलियै, मिठाई आर लेलियै आ माय बाबू लए कुछ कुछ सामान सब लऽ लेलियै कनि। तऽ हमहूँ तऽ नहिरे जाइके तैयारी करै आँय। छियै। तैयार भऽ गेलियै, बथानी पर जाइ छियै, हुनका से तनी पैसा उसा लेबै तब नहिरा निकलबै। नहि, हम एकर सब चीज लऽ लेलियै, आब जाइ छियै कनि घर पर हुनका सब चीज समझा बुझा देबै आ ओ छौड़ीके हम अपना सत बेटीके हँ। सब कुछ बता उता देबै, कियाकि जेबै तऽ 2 दिन रहबै, नहि तऽ फेर हम नैहर जेबै कल। हँ हँ हँ, ई बात ठीके कहै छी। जब जाइ छी, हमरा लेट भऽ रहल छै। अच्छा ठीक छै, जाउ, हमरो लेट भऽ रहल छै। बौआ जल्दी जल्दी राखी बान्हि दै छियौ, नहि नहि तऽ माय एतै ने तऽ फेर राखी नहि देतौ बान्है लए, फेर बोलतौ। देखी भाय बहिनके साल भरि पर परब आबै। देखी बौआ, ई राखी नहि एगो रक्षा कवच हो तोरा खातिर, बुझली? बड्ड लेट भऽ गेलै। बाप रे। ए मैं अना क्या करै छी? धो छियौ। नहीं मारी। ए मैं नहीं मारी। कहने रहियौ ने, कहने रहियौ ने जे हमरा मारी बेटा क्या से छी? दूर रहियै। मार हाँ? मारी क्या छी मैं? कथी रे मारै छियै? मारी ओकरा, नहीं मारी। चुप चुप, तू अपना काम से मतलब रख आ हमरा बीच में अगर टांग रही तऽ सीधे मुंह फुला देबौ, सीधे मुंह फुला देबौ। हमरा मारै छी, मारै छी, हमर भाय के नहि मार। हाँ हाँ, किया नहि, जे तोरे दर्द भेल रहो है ना। एके गो भाय छै। हाँ हाँ, ताकि तू जतबा चाहै छी जे ओकर माय खराब छै आ तू जे कल मुही बहिन छी से बड्ड नीक छी। गई मैं देखै छी तोरा। जा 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 जा। देखिए देखिए, एकरा किया मारै छी? बाप रे बाप, जाओ, हम की कहू, हम कला मारबै? दुनू देखियौ ने लड़ि गेलै। हाँ गे। की लड़ाइ केली दुनू रे? हैं? एक से बेरे छोड़बा के कहैत रहै छियै जे रे नहि ओकरा किछु कही, नहि किछु कही। आँय रे, हम अपना कोख से नहि जनमलियै बेटी, तकर की माने जे हमरा एकरा कम प्यार करै छियै, दुलार करै छियै? तोरा से बेसी दुलार होइ छै। अरे झगड़ा कथी लए झगड़ा केली? हँ बाज ना रे गई, बोल, कथी लए लड़ाई झगड़ा कर छली? हैं? नहि, ओकरा हमरे गलती से 2 थप्पड़ मारलियै बौआ के हम। हाँ रे, बाज ना रे। चुप, आइ हम बाबू के सब बात बतबै छियै। बाबू की भेलै? एना रहबा। अच्छा। की भेलै रे? एना रहबा। सब दिन बहिन के मैं मारैत रहै छ, आइयो मारलक हन। सपना के मारत रहै है? हाँ, जखन तखन कनबैत रहै छै कनिया, देखऽ नहि चाहैत रहै बहिन के। गे गिर गिर के तोरा तू रंग बदलै छै, गिर गिर के तोरा तू रंग बदलै छै, गिर गिर के तोरा तू रंग बदलै छै, हैं? गिर गिर के तोरा रंग बदलै छै। कैला मारै छथिन अहाँके? हम कहै छली ने सतेली बेटी है तऽ की भऽ गेलै, अपना लेखा मारियो, लेकिन नहि अहाँ सुनै छलियै। कहै छलियै ई हम कोनो कोख से पैदा कैले छियै? आँय, आके पंचायती में नहीं बजेलो हन जे आबि के हमरा सियालंग सुरखुरु बनै छी। चुप चुप, हमरा अंगना से चलि जाओ। अभियो मौका है, सुधरि जा, समझली? सुधर माने सुधर, हमरा घर के मैटर छी, हम दुनू से बोने फरिया। ओहो हो, तब यहाँ से खचकारत, तब खचकाराउ ने। अहाँके मन खुश होइया ने? अहाँके मन खुश हमरा होइया ने? मन खुश नहि होइ छै। अरे ओकरा तू कथी खुद खुद करै छै? ओकरा तू खुद खुद कथी करै छै? मार खा दियौ। हाँ, मार खा दियौ। छोड़ दो पीट के। छोड़ दियौ। छोड़ दो पीट के, हरा शंखनी कही के। सही में कोई की सौतेली माँ सौतेलिए माँ होई है, हैं? कथी ला तोरा से हम बियाह केलियो? केकरा लार प्यार देबही, दुलार देबही, माय के ममता देबही, एकर माय के कमी महसूस नहीं हेतै। आ से तू लेकिन आइ साबित कऽ देलही कि सतबा माय हमेशा सतबे माँ होई, कहियो अपन माय के दर्जा नहीं दऽ सकै है, अपन माय के कदर नहीं कऽ सकै है। बाबू आ नहि तू मारी किया ने हमरा मायके। कहली? तू किया ने हमरा एको दिन कहली जे हमरा मारे पीटे है का कहतियो तऽ तू तू माय के मारतियो माय भागि जतियो तऽ हमर माय के हतिये वएह बुझी खातिर नहि बुझी कहलियो गे आ भगली एते मार मारलक तैयो तोरा माय पर माया मार जाय देथिन। हां एक तो तैयो सब माया दिन जाय मार खाइ छै आ हिनहु मार देथिन अरे मारबे एते मार एकरा मारे है तैयो माय के ममता एकरा लागले आ तऽ बच्चा में मार मरि गेलै तऽ माय के तरसै है तऽ माय माय छै भाय भाय छै आब जे माय नहि रही नसीब में लिखल लेकिन दुनिया में यही माय देखी सीखी बेटी सीखी तू एते तू मारली पिटली अत्याचार के लिए तैयो तोरा पर केते माया है तोरा हमरा तू माफ कर दे नहि माय एना नहि कर गलती हम माय बाल बच्चा गलती करै छै तऽ माय माफ करै छै तू कथी लए हमरा से माफी नहि मांग बेटी, मांगै छी कभी कभी माइयो बाप बाल बच्चा के साथ गलती करे छै हम ना न जाने तोरा साथ कते नाइंसाफी केलियो हम ई भूल गेल रहिए कि जे अपने कोई से जन्मा के कोई माय बाप नहीं बन सकै छै या चाहे बेटा बेटी नहीं भऽ सकै छै आइ तू अपनो बाल बच्चा से बढ़ि के तू हमरा कदर केली तोरा पर हम बहुत अत्याचार केली लेकिन तू माय। हर चीज सहली लेकिन हमर खिलाफ कहियो नहीं गेली ओ सब भूलि जाओ माय कियाकि माय माय बाप जे डाँटै छै बाल बच्चाके ओ आशीर्वादे होइ छै कोनो बात नहि माय तू नहि अच्छा कान अच्छा चुप लेटे सही समझ गेलियै ना आब अपना बेटी मान लेलियै ना तऽ आब राखी उखी बन्हा दिअ सब चीज खुशी खुशी करू हम राखी नहि लाबै छी हाँ जो जो राखी बैठू बांध दाइ बैठू एतऽ पर बैठू बैठबो ले हंसी खुशी से भाई के तू राखी बन्हा दाय हाँ देखी आब तू किया कानै छी बेटी खुशी के आंसू छै माय खुशी के अच्छा कोई बात नहीं हंसी खुशी से बन हमर भाय लाखों बरिस जिए हमर भायके कोनो आँच नहि आबै एहिना हमर भाय दनदनाइत रहै और अहाँ सब तमाशा की देखै छी हम जे गलती केलियै ने अहाँ सबसँ निवेदन करै छी एहन गलती अहाँ सब नहि करब अरे अपन बेटी होइ चाहे अपना कोखिसँ जन्माइयो या चाहे सत बेटी होइ बेटी बेटी होइ छै ताहि दुआरे कभी भी सत बेटीके ने सत बेटी समझि कऽ सतायल नहि करबै हमरा नहि ओकरा अपन बेटी जकाँ गला लगा कऽ सीनासँ लगा कऽ पोसि पालि कऽ प्यार दुलार दऽ कऽ अगर रखबै तऽ ओहो अहाँके सगा मायसँ ज्यादा प्यार करत ताहि दुआरे बार बार कहब जे गलती हम केलहुँ ओ गलती अहाँ सब नहि करब।